अखन हम आर के कॉलेज के गेट पर छी। लोकेशन देखा, आर के कॉलेज से कनिक आगू है, बहुत अच्छी। अगर आपके पास कितना जूस है? टोटल वेराइटी तैयो कते हेतै? मिनिमम 200, 250, 300, 400, 500। 500 वेराइटी अहाँ जूस के दऽ सकै छी। जूस के 500 वेराइटी दऽ सकै छी। चाइयो इनका अलग तरह तरह के छै। चाइयो मतलब बहुत तरह के जो है, चाय के अहाँके एखन तरह के छै। ग्रीन मोहितो भऽ गेल। हमरा एहने चाय लगैए, खट्टा चीज नीक लगैए। ओना ब्लू लगून सेहो एहने देखाइ छै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी आर के कॉलेज गेट मधुबनी, कियाकि हमर गाँवे के एकटा लड़का और ओ साउथ इंडिया से सीख कऽ केरल से और जूस वगैरह के मतलब एकटा छोट सन काउंटर, छोट छै लेकिन 500 करीब वेराइटी, 400-500 तरह के हमरा भेट रहल तऽ बतेने रहै जे ओते तरीका के उनका जूस, मोहितो, मतलब चाइयो सब काफी रंग के, मतलब चाइयो अपना सब 1-2 तरीका के होइ छै, 8-10 तरीका के चाय, ई सब चीज। बहुत बढ़िया काउंटर आर के कॉलेज गेट से कनिक आगू खोलि रहल छथि। तऽ हम कहलियै जे निश्चित, ओ कहला जे भाईजी ओपनिंग हम अहीँसँ करायब। हम कहलियै निश्चित, अहाँ हमर गौआँ छी। तऽ अखन ओतऽ हम जा रहल छी। ओ मतलब शानदार, उनका मतलब 10 सालके एक्सपीरियंस छनि और उनका संगे जे हुनकर पार्टनर छनि ओ केरलके छथिन। हुनकर और बहुत सारा दुकान वगैरह छनि, एहि टाइपके कैफे तैफे टाइप चलै छनि, हुनका एक्सपीरियंस काफी छनि। तऽ चलू पहिले देखबै छी जे की केना छै और कते तरीकाके छै। किछु किछु ट्राइयो करबै और हम सबके देखायब। आब हमसब जा रहल छी मधुबनीके तरफ। देखियौ जे साँझके टाइम छै, सूर्यास्तके नजारा ये कते नीक लागै छै, शानदार के आइस कैप कैफे। ई देखियौ पाछू आर के कॉलेज गेट छै, बस ओतहि आर के कॉलेज गेट छै, ओहिसँ कनिक आगू एबै ई चौबटिया पर अहाँके आइस कैप कैफे। आगा गंगानंद के गैस एजेंसी हुए, बीच में अहाँके देखा जाती पूरा प्रॉपर चौक पर छै। इनकर अहाँके पूरा चीज हम देखबै छी। देखै छियै milk shake, ice cream, falooda, tea, coffee सब चीज राखि रहल छै। भाई अहूँ आयो, बस पूरी चाय। जेम्स की करेगा लिए भाई। खोलो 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 खोलो, तुम्हारा ना नहीं, वो इस साइड से घूमे, वही साइड से, वही साइड। जोर से घुमाओ, जोर से उल्टा घूमो। खराब हो कोनो दिक्कत है यार, खराब नहीं करेंगे चलते। ई सबसे पहिले अहाँके बतबै छी, अखन हम आर के कॉलेज के गेट पर छी। लोकेशन देखा, आर के कॉलेज से कनिक आगू है, बहुत अच्छी। और ई हमर भाई, ई अपन मिथिला के नहीं छै और ई साउथ इंडिया से छै, बेसिकली साउथ इंडिया है ना, केरला। ओतऽ इनकर काफी बेसी एक्सपीरियंस है मॉकटेल जूस वगैरह वाला में। कते दिन से अहाँ करेंगे? कितने दिन से आप हो वहाँ पे? 10 साल हो गए। 10 साल के एक्सपीरियंस है। और ई बराबर ई हमर गौआ छै, ई हमर गाँव के भेला और ई एहिठाम आर के कॉलेज पर आब अहाँ सबके सेवा देता। अहाँ अपने रहबै काउंटर पर। इनको 10 साल के एक्सपीरियंस है। तऽ आर के कॉलेज जे केओ स्टूडेंट अबै छी, जे केओ अटेंड करै छी, आर के कॉलेज एकदम मेन जगह पर छै। ओहिसँ कनिक आगू एबै, मेन चौक छै ओतहि। अहाँके अगर अहाँ रहिका तरफसँ मधुबनी जाइत रहबै तऽ अहाँके राइट साइडमे पड़त और मधुबनीसँ अगर रहिका छै लेफ्ट साइडमे पड़त। हम ओना लोकेशन पूरा देखा दै छी बाहर लऽ जाकऽ। तऽ अपना लग वेराइटी तऽ खूब रखबै ने? खूब वेराइटी छै। भरि पेट। बिल्कुल। एते तरहके वेराइटी छै हिनका लग जे अहाँके जल्दी नहि भेटत। अहाँके सोचि लियौ, हम एकटा बात बतबै छी जे हमहूँ से बयान नहि कऽ सकै छियै एहि चीजके लेल, कते ब्रांड। अहाँके अपनो याद नहि है? नहि याद छै, याद अछि। मतलब तते ब्रांड। ई अहाँके खाली जूस के छै ना? फ्रूट सलाद ये पूरा जूस का है। अहाँ सब मेन्यू खाना पीना के देखने हेबै बेसिकली अपन मधुबनी दरभंगा के अंदर में जूस के मेन्यू एना नहि भेटल है। एकटा रहै छै 10-12 टा मॉकटेल वगैरह और 10-12 टा जूस, मतलब 24-25 टा में खत्म हो जाइ छै। फलूदा वगैरह। आपके पास कितना जूस है? टोटल वेराइटी तैयो कते हेतै? मिनिमम 200, 250, 300, 400, 500। 500 वेराइटी अहाँ जूस के दऽ सकै छी। जूस के 500 वेराइटी दऽ सकै छी। तऽ अखन हिनकर आइ पहिल दिन छनि, ओपनिंग भेल हन और हम बधाइयो देब जे बढ़िआँसँ बढ़िआँ हुए। और जते लोक हमरा देखै छी मधुबनी दरभंगामे, ऑलमोस्ट सब आदमी देखै छी, अटेंड करियौ हुनका लग एकदम। मतलब कि सोचि लो साउथ इंडिया छोड़ि कऽ अपन मिथिलाञ्चल, अपन मिथिलाके लोकके सेवा देबै ला, ई साउथ इंडियन भऽ कऽ मिथिलाके लोकके सेवा देबै ला। तऽ हमर अहाँके दायित्व बनैए जे इनका नीकसँ नीक ट्रीट करियन और नीकसँ नीक हिनका जे देबनि ने, जते हिनका मतलब इनकम हेतनि, सर्विस तते बढ़त, सीधा बात छै। कियाकि एतऽ और ई मधुबनीके धड़कनमे खोलला, आर के कॉलेज धड़कने मानल जाइ छै मधुबनीके, ओतऽ ई खोललथि है। तो एक दूटा जूसो अहाँ ट्राई करब जे लोग देखथिन जे अहाँ की चीज कऽ रहल छी। चलू, और हम लोकेशन तोकेशन सारा बता देबै, अहाँ निश्चिंत रहू। नंबर सेहो अपन हेतै, कोनो नंबर सेहो दऽ देबै, सम्पर्कके नंबर हम सेहो दऽ देबै। अहाँ सब कनि काउंटरे चलेबै कि ऑर्डर तॉर्डर अटेंड करबै? ऑर्डर अटेंड करबै। ऑर्डर अटेंड करबै ने, शादी विवाह वाला बड़ा ऑर्डर अगर रहै तऽ ओहि लए नंबर सेहो दऽ देब, ऑर्डर अटेंड करबै। एकर सिटिंग एरिया छै ने, तऽ अहाँ बैस कऽ जूस पी सकै छी। और ई अहाँके आइया ई जे बनबै लए जूस काउंटर हिनकर छै। चाय तऽ मोहब्बत छै, तऽ चाय तऽ हर जगह भेट जायत। चाइयो रंग बिरंग के बनबै छियै अहाँ। चाइयो हिनका अलग तरह तरह के छै, चाइयो मतलब बहुत तरह के जो ई चाय के अहाँके एखन कऽ रहल छथिन। चाइयो मतलब एक बेर पीबै तऽ बेर बेर पीबै से वाला बात छै ने, एकदम बढ़िआँ पियेबै अहाँ। आ या ई एप्पल तऽ जे फ्रूट जूस के ई सब छै, मॉकटेल वगैरह सेहो बनेता। तऽ एखन किछु ने किछु बनबाबै छै हिनकासँ बढ़िआँ, ओकर बाद देखै छियै जे केहन बनबै छै। सैंडविच, बर्गर, मैगी तैगी सबटा ने, ई मतलब धियापुताके जे मतलब एना है जे ब्रेड ऑमलेट बर्गर वगैरह ई सब अहाँ देख सकै छी। टोटल चीज हमर ई गौआँ छै, हम क्लियर बतबै छी। तऽ हम कनि बेसी हिनका लए गेल और जहन ई कहला 10 सालके एक्सपीरियंस है और घरके बगलमे घर छै हमर, हम कहलियै जे निश्चित हम आयब अहाँ लग। अहाँ लऽ लिअ ने भैया, ओ चलि वीडियोमे, अहाँ लऽ लिअ। ई अहाँके एकदम ई तऽ अहाँ दोसर जगहके छै ने, अहाँके तऽ घर आँय पुपरी, पुपरी जतऽ बकरी खूब बिकाइए, बकरीके हाट लागै छै ने पुपरीमे, छागर तागर ओतै सब दुर्गा पूजा। आ ई तऽ हमर गाममे ई देखै छियै एखन अहाँके किछु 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 कऽ रहल छथि। चायके असली स्वाद अहाँके एनाहे भेटत, जते खदका दै छियै चाय पत्ती दऽ कऽ, ई छै असली तरीका। बहुत बेसी लोकके मोहब्बत छै। हैया देखियौ, ई पहिले एकर नाम की छै? ग्रीन मोहितो भऽ गेल। हमरा एने चाले खट्टा चीज नीक लगैए। नहीं ठीक है, मुझे खट्टा ही पसंद है, मतलब तीता हो ना झटका मारे वैसा। इसको थोड़ा सा और चिल्ड रखना है गर्मी में, ठंडा एकदम व्यू प्रेस कर के देना, जे मोहितो पिला का दिमाग ठंडेबाक चाही ने। ये यहाँ के पूरा नेचुरल चीज भेटल। ई पुदीना के पत्ता है, खसखस, खसखस है, आ ई नेबो, ये कागजी नेबो अपना बाड़ियों में भेट जाए, लेकिन अपना बाड़ी में बनायल नहीं अपना। एकर सबके रेंज की छै यौ? हाँ, एक चीज आपसे पूछना था, इधर आओ उधर। इनका एक्चुअली मैथिली पूरा अबै नहीं छै तो हिंदी में बात करता। आपने मुझे बोला था कि आपका प्राइस जो है एकदम मिनिमम रहेगा, मतलब जो क्योंकि आप स्टूडेंट एरिया में हूँ, तो इसका क्या प्राइस पड़ रहा है? 60-70 रुपया के अहाँके भेटत, मतलब 60-70 से आप शुरू कर दे रहे हो उसको और ऊपर जितना जा सको। हाँ, मिनिमम रेट कितना? मिनिमम 60-70 और मैक्सिमम 110 में मैक्सिमम। मतलब अहाँ कोनो चीज लेबै तऽ 50-60 से शुरू है, 50 से 50-60 के शुरू से 110 तक खत्म कहानी। 150, 150। अखन अखन वएह मतलब राखू तऽ 50 रुपया भेट जायत। आ जेबै अहाँ होटल वगैरहमे तऽ 130 140 के अबै छै। हमहूँ बड़ बौआइ छी, हमरा बुझल बौआइ, हमहूँ बड़ छी होटल होटल। टेस्ट सेहो बढ़िआँ छै। आर्य कॉलेज के स्टूडेंट सबके लिए सबसँ बढ़िआँ, आर्य कॉलेज के स्टूडेंट लिए सबसँ बढ़िआँ। बाहर निकलू, ठंडाइत चलि जाउ, चाहो पी सकै छी, चाह लए नहि मना करब हम। चायमे कते आइटम है? 8 आइटम छै। 8 आइटम छै चाह के। जोर से कहली भरा। चाह के बड़ प्रेमी सब छै। चाह के कथी कथी आइटम छै भाई? चाहो के आइटम बना के रखने 8टा। हम तऽ चाय पत्ती दूध बुझै छियै खाली। चाय आइटम अपन ई सब छै। आइया एना खा दै छी। Tea, ginger tea, lime tea, Horlicks, Horlicks चाय, हॉर्लिक्स, हॉर्लिक्स, बूस्ट, बादाम मिल्क, रागी माल्ट, रागी माल्ट, कॉफी, चू कॉफी, चू कॉफी जेकि सर्दी उर्दी भऽ जाइ छै। देखियौ, कोल्ड कॉफी। ई अहाँके हॉट आइटम, एते चाह एते रंग के भेट रहल छै। ई सब अनेरे ई फ्राइज भऽ गेल ने? फ्रेंच फ्राइज। ई नॉन वेज, ई veg wrap, chicken wrap, veg wrap, paneer wrap, mushroom wrap, egg wrap जे होइ छै एते। मतलब ऑलमोस्ट आपका एक कैफे टाइप है जहाँ पे हर चीज़ आप दे रहे हो। छोट सन जगह छै छै कैफे, कैफे में अहाँके ऑप्शन रहै छै 50 टा 60 टा, इनका लगता 500 खाली ठीक ऑप्शन है जूस आ मॉकटेल वगैरह का। काफ़ी अच्छा सर्विस है गुरु। हमरा बस नंबर अहाँ सब दऽ दिअ, नंबर हम प्रोवाइड करा दिअ, ठीक छै, ताकि किनको अगर ऑर्डर करैके हेतनि बल्कमे तऽ ओहो कॉन्टैक्ट कऽ लेता। बाकी तऽ आरे कॉलेज जे एता से अहाँ लगाबे जेता। ओना ब्लू लगून सेहो एहने देखाइ छै, ब्लू लगून भी ऐसा ही दिखता है ना। ब्लू मस्जिद, ब्लू मस्जिद, ब्लू मस्जिद। ई ब्लू मोहितो भेल। आइया सिट्रिक ब्लू। सिट्रिक ब्लू, देखियौ ई ब्लू रहै, ऐसे पहिले ग्रीन खतम भेलै, ग्रीन ब्लू इहोमे छै। हम एकरा आब टेस्ट नहि करबै, हम दै छियै दोसर आदमीके टेस्ट करै, हमरा कि मोन आ पेट दुनू भरि गेल बराबर है। हँ, तू कह बुआ, स्वाद केहन छै? बराबर, एक नंबर। हैं, हाँ, तऽ पी ले, पाइप खाली छोड़ि दिहे, पी ले, पी ले, पी ले। तऽ देखलियै, लोकेशन बता देलहुँ हेँ, नीचाँमे नंबर सेहो दऽ दै छी, नंबर देख लियौ। आओर ई अहाँके पार्टी ऑर्डरमे हिनकासँ सेहो सम्पर्क कऽ सकै छी। आओर एते सस्ता बताउ, 60 रुपैआ, 50 रुपैआमे अहाँके ई दऽ रहल छथिन, मोहितो वगैरह भेट रहल छै हिनका लग। तकर बाद एक से एक कहला है जे 120 30 तक खत्म भऽ जाइए। मतलब अहाँ सोच लियौ जे 400 500 तरीकाके हिनका लग छनि शेक वगैरह, से एक 50 रुपैआसँ मानि लिअ मैक्सिमम 150, 150 तक सभटा खत्म छै। तऽ स्टूडेंट स्टूडेंट को कोइ अफोर्ड कऽ सकैए, सस्ता आओर बढ़िआँ। आओर हम इएह कहब जे आर के कॉलेज लग अगर जाइ छी तऽ एहिमे जरूर ट्राइ करू। आओर अगर हमर वीडियो देख कऽ जाइ छी तऽ नाम कहबनि तऽ हुनका खुशी हेतनि जे चल भाइ। तऽ अगर जायब उम्हर तऽ निश्चित जायब, बाकी हम तऽ आब घर जायब, अहाँसभ उम्हर जायब तऽ निश्चित जायब। जय मिथिला, जय मैथिली।